प्रणाम अहाँ सब गोटे के। हम रोशन झा पुनः अपन एकटा वीडियो अपलोड कऽ रहल छी। बिहार में लोग सबके अलग मिथिला राज्य चाही, बिल्कुल लेबाक चाही, अधिकार अछि। भऽ सकैए हमरा अज्ञानता हुए, हमरा ज्ञान नहि हुए, लेकिन मिथिला राज्यसँ पहिले किछु मूलभूत अधिकार जे छै ओहि चीज पर अगर फाइट कऽ कऽ लेल जाय सरकारसँ तऽ ओ ज्यादा जल्दी भऽ जेतै। जेना शिक्षाके, चिकित्साके, अगर अहाँके मिथिला राज्य अलग चाही तऽ पहिले तऽ ओतुक्का लोकके अपना पक्षमे राखऽके चाही। ई मुट्ठी भरि लोक लऽ जाकऽ अहाँ बुते किछु नहि कयल हैत। ई एकटा बहुत बड़का आन्दोलन छै जाहिमे सबके भाग लेनाइ जरूरी छै। जे अहाँके विपक्ष अइ ओकरासँ जानू, बात करू जे हमर सबके की दिक्कत अइ जे अहाँ सब सपोर्ट नहि कऽ रहल छी। सबसँ एक बात। दोसर बात, जे शिक्षा हम बिहारके देख रहल छियै आर पिछला कई सालसँ देखैत अबै छियै, ओहि शिक्षासँ किछु हुअवला नहि छै। अहाँ आर हम बहुत गर्वसँ कहै छी जे सबसँ ज्यादा I S I P S बिहारसँ अबै छै, लेकिन ओकर परसेंटेज अगर देखियौ तऽ बहुत कम छै। गाँवसँ एकटा निकलै छै। ई कोशिश किए नहि कयल जाय जे गाँवसँ धीरे धीरे 2टा होइ, 4टा होइ, 6टा होइ, ओहन शिक्षा ओहिठमन देल जाय बच्चा सबके। तऽ ई लेल केओ प्रयास नहि कऽ रहल छथि। सब अपन नेतागिरी चमकाबऽमे लागल छथि, सब ओना करऽमे लागल छथि। आर किन बहुत गोटाके इहो होइत हेतनि जे हमहूँ ईमे पार्ट लऽ रहल छी। पार्ट कतहु ने कतहु ई टच भऽ जाइ छै अगर हम वीडियो अपलोड कऽ रहल छी तऽ, लेकिन एहन कोनो इंटेंशन नहि छै। बिहारसँ केओ बी कॉम कऽ कऽ अबैए तऽ हम देखै छियै गाँधीनगर, खारी बावली, चांदनी चौकमे 12,000, 14,000, 15,000के नौकरी करै छथि जिनकर बैकग्राउंड नहि छनि, आ जिनकर बैकग्राउंड छनि तऽ ओ बढ़िओ कमाइ छथि। दोसर बात, अगर केओ मैथिल ऊँच पोस्ट पर कोनो प्राइवेट कंपनीमे छथि तऽ ओ कोनो मैथिलके हायर हुअइए नहि दै छथिन। हुनकर कहनाम ई छनि जे हमर इज्जत डूबि जायत। सर, अहीं एकटा कास्ट मिथिलामे नहि छी, बहुत अदर कास्ट छै जे नॉन मैथिल छै, जेना पंजाबी छै, बनिया छै, अहाँके पहाड़ी छै। ई सब अगर एको गोटा कोनो डिपार्टमेंटमे घुसै छै तऽ धीरे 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 अपन कएटा आदमीके ओहिठमन लगा दै छै। लेकिन मैथिल एगो एहन जाति छै जे एक जगह अगर घुसल तऽ दोसरके नहि, ओकरा होइ छै जे हमरा एहन टैलेंटेड केओ अइहे नहि। अरे अहाँ टैलेंटेड नहि छी, अहाँ बुद्धिहीन छी। अहाँ ई सोचै छियै जे अगर अहाँके ओहिठमन आबि जायत केओ दोसर मैथिल तऽ कहीं अहीँके काट नहि करऽ लागत। ई कोनो जरूरी नहि होइ छै, हाथमे पाँचो आङ्गुर बराबर नहि होइ छै। खैर, इहो कतहु ने कतहु शिक्षाके कमी दुआरे होइ छै। अहाँ शिक्षित तऽ भऽ गेलहुँ लेकिन बुद्धिके तौर पर विकसित नहि भेलहुँ। तऽ जा तक ई बुद्धि विकास नहि हैत ता तक शिक्षाके प्रचार नहि हैत। कतबो पढ़ि लिअ, लिख लिअ, ओहिसँ नहि मतलब छै। आइ अहाँके 2टा रुपैआ भऽ जाइए तऽ अहाँ दोसर मैथिलके ताते तक मोजर दै छियै जा तक ओ अहाँके पिछलग्गू भऽ कऽ रहैए, आर जे अहाँके पिछलग्गू भऽ कऽ नहि रहैए ओकरा गारि पढ़ै जाइ छियै। तऽ ई बहुत सारा दिक्कत छै मैथिलमे, ई एक ठमन नहि, ई सब ठमन छै। तऽ शिक्षाके प्रचार करऽके लेल, मैथिलीके प्रचार करऽके लेल पहिले अपना बुद्धिके विकास करू। अगर केओ अहाँके सपोर्ट नहि करैए तऽ एहिके मतलब ई नहि जे ओ अहाँके अपेक्षित अइ आर अहाँके कोनो विचारसँ सहमत नहि अइ। भऽ सकैए ओकरा कोनो ने कोनो दिक्कत छै, कोनो ने कोनो मजबूरी हेतै जाहि दुआरे ओ अहाँके सपोर्ट नहि कऽ रहल अइ, या भऽ सकैए अहाँके कोनो एहन हरकत हैत जे ओकरा पसन्द नहि होइत हेतै ताहि दुआरे अहाँके सपोर्ट नहि करैए। बहुत सारा कारण होइ छै, जरूरी नहि जे अहाँ ओकर जमीन जथा लऽ लेलियै तखने अहाँके सपोर्ट नहि करैए। अहाँके भऽ सकैए किछु हरकत ठीक नहि हैत, किछु विचार ठीक नहि हैत। अगर 10 आदमी अहाँके सपोर्ट कऽ रहल अइ, भऽ सकैए ओ अहाँके चमचा हुए ताहि दुआरे सपोर्ट कऽ रहल अइ, नीक आदमी अहाँके सपोर्टे नहि करत। तऽ शिक्षाके प्रचार करू जहाँ तक भऽ सकै। बिहारमे ज्यादासँ ज्यादा रोजगार उत्पन्न करू। ओ रोजगार उत्पन्न कोना हैत तऽ ओहिठमन ट्रांसपोर्टेशन बहुत महग छै। अगर केओ आबि कऽ ओहिठमन ट्रेडिंग करनाइ स्टार्ट करत तऽ ट्रांसपोर्टेशने एते महग छै जे इम्हरसँ उम्हर जाइमे ओकरा एक दिनमे 400 रुपैआ खर्चा भऽ जाइ छै। तऽ अगर जहन आदमी महीनामे 15,000 रुपैआ ट्रांसपोर्टेशनेमे डेली अप डाउनमे खर्चा कऽ देतै तऽ ओ केना कऽ काज करतै? चलू कोनो बात नहि, अगर दरभंगा एहन शहरमे ओ कऽ रहल अइ तऽ अहाँके जे छै से ओहिठमन भाड़ापर लऽ कऽ रहतै तऽ ओकरा सही टाइमपर सही जगहपर ओ चीज करऽ लए नहि भेटतै जे चीज ओ करऽ लए आयल तैँ दोसर जाति अपना राज्यमे विकसित भऽ रहल अइ अपन जाति विकसित नहि भऽ रहल अइ। तऽ इहो कतहु ने कतहु एकटा कारण छै। तऽ शिक्षाके उजागर करऽके लेल जते टूटल फूटल इसकुल अइ ओहिके लेल आन्दोलन करू। जे शिक्षक टाइमपर नहि पहुँच रहल अइ, जेनाकि ओहिठमनका लोकल पत्रकार सब ओकरा वायरल करै जाइ छै, तैयो नहि सरकार सुधरैया। तऽ एकटा आन्दोलनके जरूरत छै गाँव गाँवमे, जे ओ गाँवमे जाहि गाँवमे इसकुल छै ओहि गाँवके लोक आन्दोलन करऽ लए उतरै आओर अपना चौकके सिर्फ अपना अपना चौकके जाम कऽ दै। जखने ई चीज स्टार्ट भऽ जेतै तखने जे छै से सरकार सख्त हैत आओर अहाँके सब चीज माननाइ चालू करत। ओकर सबके किछु नहि जाइ छै सर, ओ आइ बी जे पी के दामन थामि कऽ चलि जाइए, काल्हि लालूके दामन थामि कऽ चलि जाइए, भऽ सकैए अगिला बेर केओ आओर हेतै पावरफुल, तऽ ओकरा ओकरा सिर्फ सी एम बनऽसँ मतलब छै, ओकरा किछु करऽसँ नहि मतलब छै। बहुत गोटासँ सुनलहुँ रोड ठीक कऽ देलकै, ई ठीक कऽ देलकै, ओ ठीक कऽ देलकै। अरे रोड ठीक कऽ देलकै तऽ ओहिसँ की फायदा भेलै? जे मूलभूत चीज छै ओ सब ठीक नहि ने केलकै। इसकुल एकोटा ठीक नहि केलकै, चिकित्सालय एकोटा ठीक नहि केलकै। जहन ई सब ठीके नहि केलकै तहन की फायदा? रोजगारके अवसर उत्पन्न नहि भेलै तऽ की फायदा? आइयोके डेटमे ओतऽ अहाँके सीजनेबल चलै छै, 2 महीना 3 महीना जे लोग बाहरसँ ओतऽ घूमऽ लए आयल या कोनो कार्यक्रम करऽ लए आयल तखने टा ओ चलै छै, ओहिके बाद 6 महीना बन्दे रहै छै। तऽ ओहिठमा लोकके बसाबऽके लेल अहाँके ई 2टा 3टा चीज, प्रशासन, शिक्षा, चिकित्सा, ई 3टा चीजके ठीक करऽ पड़त। जेना आइ किछु नहि केलकै योगी सरकार तऽ प्रशासनके ठीक केने छै। तऽ बहुत सारा कारण छै। आरो प्रशासनके की ठीक करता जहन हुनका नेते गुंडा छनि जे हुनकर खुदे नहि सुनै छनि, तऽ दोसरके की ठीक करथिन? तऽ सख्त रुख अपनाबऽके बहुत जरूरत छै। हम मैथिल भऽ कऽ ई दुःखसँ कहि रहल छी जे हमसब बड्ड पिछड़ल छी। चाहे कोनो शहरमे छी, 10% लोक हैत जे बहुत नीक जगहपर बैसल छथि, बाँकी 90% पाछे पाछे घुमि रहल छथि। आ जे 10% नीक पोस्ट पर बैसले छथि, हम गवर्नमेंटेके नहि बात कर रहल छी, प्राइवेटोके, हुनकासँ एकटा विनम्र आग्रह जे अगर हुनका कंपनीमे कोनो वैकेंसी खाली होइ छनि आर हुनका अंडरमे छनि जे ओ ककरो हायर करा सकै छथि, तऽ कमसँ कम मिथिलाञ्चलके प्रमोट करू, ओकरा रोजी रोटीके अवसर प्रदान करियौ। ई जरूरी नहि छै जे ओ अयलाके बाद अहाँके किछु किछु हा नुकसान पहुँचा सकत। सब अपन अपन किस्मतके खाइ छै, ककरो केओ नहि किछु कऽ सकै छै। जात तक अहाँके दाना पानी ओतऽ लिखल अइ, ककरो ताकत नहि छै अहाँके हटा दिए। अगर अहाँमे टैलेंट आर क्वालिटी अइ आर अहाँ ओते दिनसँ ओतऽ जमल छी, तऽ ओ अहाँके क्वालिटीके जंग थोड़े ने लगा देत। तहन तऽ ओकरामे बड्ड क्वालिटी छै जे ओ अहाँके हटवा देलक। एहिसँ नीक ओकरे क्वालिटीके सलाम कयल जाय, अहाँके की क्वालिटी रहि गेल? तहन सएह सब बात छै। अपना आपके शिक्षित केने छी तऽ ओकरा विकसितो करू दिमागी रूपसँ, जे मैथिलके एहि तरहसँ उत्थान हुए। इएह सब बातके साथ हम अपन शब्दके विराम देबै। जय मिथिला, जय मैथिली, जय सिया राम।